लेने अइहा हो पिया टिकुली बंगाल के। की है चोरा पटेल दीदी? ओ लक्ष्मीपुर वाली है। हाँ। बाप रे बाप, भोरे भोरे जरना लगा गेल छलै। के बात किस ज्यादा भर बके छै के? नहीं बहन, की कहियन, जरना एको गो नहि छलै। देखै छियै ठंडा के मौसम है, चूल्ही पर खाना बनबै छै तऽ हाथो गोर सेक लेली आ खानो बनि गेल। बात अहाँके सही यऽ। आब ठंडा मौसम में तऽ चूल्हे पर खाना बनबैत नीक लागत। आब नहि? सवेरे सवेरे हम तैयार होकर जाइ हाँ, छथिन। स्कूल जाइ छै। हमरा स्कूल ड्यूटी नहि वैस रहे है ना। आ तऽ सवेरे काम काज करै हाँ, छथिन। विद्यार्थी आर 10 बजे आयल, 9:45 बजे आयल, लेकिन मास्टर सबके सवेरे जाय पड़े, से टीचर तऽ सबके। हइए है। ताहि दुआरे सवेरे निकल जाइ छी। आब घर के काम काज कर के निकल जाइ छी सवेरे। की करू? की बात, अहाँके ननद ननद से आयल रहे गेल कि छिते यऽ? की कहू ये बहिन, 6 महीना से दाँती करबट लगा देने है। बुझियौ। परेशानी परेशानी कऽ दैया। छनो चाय लाओ, छनो बिस्कुट लाओ, छनो ई दिउ तऽ ई दिउ। की कहू, ओ दुनू प्राणी तऽ निकले के नामे नहि लै छै, ससुरा जाय के नाम नहि लै छै हमर ननद। हाँ, ये ओकर सिया तऽ सिया अहाँके ननद तऽ तेहने यऽ। दुनू प्राणी ग्रोसिया मारि के ओतऽ बैठ के खा रहल यऽ। जतै के ना हियाँ तऽ जखनो कहै छै, भौजी कनका चाय बना कऽ दियौ, फटाक से लेके जाइ छै। कनका तरुआ छानि दियौ, फटाक से लेके जाइ छै। एको रत्ती नहि कहै। लाज शरम होइतियै कि नहि ये बहिन, अहें कहियौ तऽ? कहियौ। आँय, ससुराल में लोग कते एते दिन रहै है? से हमर है। घर वाला के गेला साल भर हो गेलै, पैसा कौड़ी कते दिकदारी है, से आबे नहि के नाम ये लै अहाँ आरके छथिन। तऽ अपने घर में कते दिक्कत होइत रहैया, ऊपर से दुनू प्राणी जे आबि के बैठ गेल यऽ आ पर पान के तऽ नून रोटी देबे नहि खाइ ला। ओकरा ला चाही कुछ नीके निकुत। आँय? ओहि ना ये ई मर्दाबा जे हमर पहुन माँ से कहत, भाभी थोड़ा मटन लेने आइए ना। बुझियौ। आ थोड़ा चिकन मंगा दीजिए ना। ऑर्डरे से ऑर्डर पर ऑर्डर। बाप रे, बैठल बुझाइ छै कते महाराजा के बेटा पोता है, तेना ऑर्डर पर ऑर्डर चलबैत रहै तऽ छै। ये दियादनी घर वाला परदेश खटैया ते सबके तियाग के परदेश में रहैया, तऽ ओकर दूगो पैसा बचायब कि एकरे सबमे उड़ायब? की नीक जकाँ कहू? कहियौ ने, समझा कऽ बहिन। चलि जेतै अपना घर। कनका हिम सब बेटी करा बेटी ने। एक दिन दू दिन रहै है, अबै है तऽ नहि हरतऽ? आँय, कते तऽ दिन 6-6 महीना रहतै नैहर में? कैला ने कनका अगना आबै छथिन, कनका समझैथिन। बुझियौ। न हम 9 बजे जाइ छी स्कूल तऽ अबिते अबिते लेट भऽ जाइ है। उम्हर से बाजार तजार करिते एली, साग सब्जी लेते साँझ पड़ि जाइत रहै है, नहि छुट्टी मिलै है ये। पैसा कौड़ी के दिक्कत से न अथी में एलै, दुर्गा पूजा में एलै, न दिवाली में एलै, न छठि में एलै, आ खेती बाड़ी के दिन है। दियादनी, अपने दिमाग से काज लेब तब होत। नीक से होशियार बनि कऽ अहाँ समझा कऽ कहियौ से दाइ कते दिन नैहर में रहब, चलि जाउ अपन सासुर। हमर बात मानते तब ना। की कहू हम तऽ कहबै, जाउ जाउ। परेशानी परेशानी हो जाइ। बुझ, परेशान तऽ कोई भी होते। आँय, पर पाहुन अबै तऽ एक दू दिन रहै है तब कनि नीक लगै है। 6-6 महीना रहतै तऽ कोन पाहुनमा भेलै? आँय, बेचारी के अपने कते दिकदारी है, घरवाला परदेश खटै है, अपने गरीबी चलि रहल है, केना के की करे से इएह बुझैत होते। एते पर से आबि कऽ बैठल दुनू गोरसिया कटने है एतऽ कहत। गेदाय गेदाय, केहन है हमर पाहुन आ हमर ननद, भरि दिन बैठल रहै छै आ ई नहि सोचै छै कि भाभी कनका खाना बनबै छै तब बना दै छियै। खाली हुकुम चलबैत रहै छै। आ चाय दिअ तऽ ई दिअ तऽ उ दिअ, आ केतबो कुछो कऽ दै छियै तैयो हमरा ननदके आँखिमे पानी नहि है। भरि दिन हम परेशान होइ छी। माल जालके करू, अगना घर करू, बर्तन बासन करू, आ से नहि, बैठल आ सुतल छै दुनू प्राणी। भौजी। क्या हुआ? जल्दी चाय लाओ ना, गरम गरम। लिअ चाय। इतना देर से टाइम लगा चाय बनाने में? लाओ। हाँ, हम बैठल छियै ना, चौकी पर सुतल छियै। खाना में क्या बना रही हो? खाना में कथी बने? सब्जी भात बनबै सब्जी छियै। भात से हम सब्जी भात खाते हैं? पांच गो तरुआ छान दो, दाल बना दो, दू रंग के तरकारी बना पापड़ दो। कनि छानि देबै, तिलौरी छानि देबै। आइए दाइ, अहाँ जे कहै छै पापड़ छानि दियौ, तिलौरी छानि दियौ, भात दालि तरकारी बना दियौ, अहाँ नहि करि सकलियै काम? आँय, अहाँ खाना बना सकलियै कि ना? भौजी, केहन बात बजै छी? अरे, हमर घर वाला एतऽ पर बैसल छथिन आ हम नैहरा में जेबै काम करे ला, ई उचित बात छै? आँय? नहि, हम कऽ कऽ देब अहाँके काम। सब काम काज कऽ कऽ हम दियै तऽ बड़ा नीक, आ अपने नहि कऽ कऽ खतै। बाप रे बा, एहन हम आदमी नहि देखली। हम सब नैहरा ससुरा नहि जाइ छी। हम नहि जाइ छी अपना नैहरा में। भौजाई के ई काम कऽ दे, उ काम कऽ दे, बर्तन मीज दे, खाना बना दे, सब काम कऽ दै छै। एगो हमर ननद भरि दिन हुकुम चलते हमरा पर, चाय लाओ, बिस्कुट लाओ, पानी लाओ। अपने नहीं उठ सके, गोर हाथ में टाके फूट गेलै कि बजर। ये भौजी, छुच्छे छुच्छे चाय दऽ देलकै है। अरे, बिस्कुट तो देबे अरे, नहीं किया। बिस्कुट बिस्कुट दो दियौ ना। अपने खा लेबै। क्या यार, ससुराल में है, मेहमान को अपमान करते हो? अथी हैं? आ पनीर वाला के ऑर्डर दे देलियै या पाँच पनीर नहीं, मुर्गा चाहे खसी का मीट मंगाओ, चाहे मछली मंगाओ, ये सब खाते हैं हम। भैंसा के कटवा के पनीर मांस दस ला के नंबर। अहाँ के दे दै छी खाय लागी। आइयो पाहुन, अहाँ के लाज शरम नहीं होइया तनको? लाज शरम होइया कि ए, नहीं से कहू त? ला शरम किस बात का? किस आ बात का 6 ला शरम? महीना से अहाँ बैठल छै यहाँ पर, हुकुम पर हुकुम चला रहल छै। भाभी आज चिकन खाएंगे त आज मटन खाएंगे त आज तरुआ खाएंगे, बघरवा खाएंगे। केहन केहन बात कहै छियै भौजी? हमर घर वाला के हाल लागत कि नहि लागत? ओ मेरा ससुर मर जाएगा उस दिन समझे कि मेरा ससुराल खत्म हो गया। बुढ़वा नहीं कमाए है जहाँ के ससुराल में। अरे पैसा गार्जियन कमाए है ना, छह महीना। नहीं कमाता है तो क्या हो गया, गार्जियन है ना, हैं? गार्जियन है तो छुच्छे चाय हमरा से के दो उ तो समझ सबसे बड़का अपमान वो हमरा तो घर वाला के समझिए तोरा। कि हम एक साल रहने के लिए आए थे, आई 6 महीना में सबको पटने लगा। हाँ। ओहो हम दे देलिए ननद ननदोसी तेला चाय दे देलिए त मुंह में टाकी धरा नहीं देलिए। पता है घर में दाब दाब के खाती है बिस्कुट रे भुजिया रे, भैया जो भी सामान बेचती है अकेले खा लेती है दाब के घर में। खाबे बताइए त तो। हमर भतार कमा के भेजे त हम ने खाब त तोरा पेट में लकवा धरे। तोरा भतार त हम यार बात। अरे भतार से पहले वो मेरा सार है ना, हाँ, उसके सही बाद आपका भतार है। हाँ अहाँ लेकर हमर घर कहाँ जाए, कहीं नहीं जाएंगे। आज मेरा बुढ़ा ससुर आएगा तो मैं बात क्लियर करके रहूंगा। अरे क्लियर करके रहूंगा। ये पाहुन के जो है ससुराल में बेइज्जती हो रहा, अपमान हो रहा है। चाय के साथ बिस्कुट नहीं दे रहा है, ब्रेड पकौड़ा नहीं दे रहा है, मीट मछली खोसी के मीट सब नहीं खिलाता है। अयो लाज शरम नहीं होए तनको बोले मीट खाया मछली खाया अपना कमाई में घून धले लेबे एते मोट के चार चाट लेखन लाज दुनु पानी मोटका मोटकी एते मोट मोट हो गेल छै आ कमाई खटा लागी। नहीं हमर घर नहीं, हमर दुआर नहीं, आय नहिरा में हम छियै त हमर कोनो अधिकार नहीं। घर द्वार कहिया रहे छै, कुमार बार रहे तहिया घर द्वार रहे छै, बियाह शादी होले के अपना ससुरा में रहू तहिया कुछो नहीं मिले। अहाँ के खुला से छोड़ दू, खा भर दिना चुप रहो। पड़ल रहो। चुप रहो, ज्यादा मत बोलिए, नहीं तो इसमें मेरा भी अधिकार है, हम भी जमीनी हिस्सा ले सकते हैं। चुप है इसका मतलब ये नहीं समझिए कि मेहमान चुप है। ठोठी पकड़ा बे ना जा, को जा, पाहु जा, नहीं देखी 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 दैया के दैया, देखो, ये हमर घर वाला के केना मारे है गे, ये एक नंबर के घोसिया बदमाश है। कथी के हल्ला छै? कथी के हल्ला छै? आइए, ससुर जी आ गए। कथी के हल्ला छै? बाबूजी हाँ। हम कौन है इस घर के, कौन है? पाहुन है। पाहुन है तो पाहुन के अपमान करेगी आपकी पुतोह। किया ना कहै छी कन्या? बाबूजी हिने कहथिन त 6 महीना से बैठल है, हम तंग तबाह रहै छी, माल जाल के करू, बर्तन बासन करू, घर अंगना करू, हर चीज करै छी। किया हर हर खटखट करैत रहै छी? दुनू प्राणी के मारलक है, दुनू प्राणी के मारलक है खींच के। आय हमर घर दुआर नहीं, हम ससुरा चली गेली त हमर सब अधिकार खत्म भ आय गेल। बाबूजी चार बार का दुनू प्राणी हमरा गाड़ी दैया, हमरा मारे दो दैया। से के मारलक ठोटी पकड़ बराबर के, किया हमरा से के मारलक दही कमा के ला के देथिन, हम नहीं देबै खाय हम लागी। देबै कमा के, जहाँ से ते तहाँ से। आ के बता? खाना दाम क्या बाबूजी हिनको जे खाना मिलै छै ना त हमर घर ला कहै छै तै न त हिनको खाना नहीं देबै, खाना खर्ची बंद कर देबै। हमरा कहि दै बेटा छियै। के अहाँ शासन कऽ दे। तऽ शासन नहि करबै? हाँ, यहाँ जे बुझाल छी से। हिने बोलै जे छथिन बियाह करकै त ऐसे कई दिन रहलै अपना नैहरा। देखो देखो केन केन बात बोलै है। आय अरे चाय देलकै, चाय के साथ बिस्कुट नहीं, दाल भात सब्जी नहीं, हमरा से के हमर से तरुआ बगरुआ आब खाय वाला, एकदम अथी कहै मीट छौ। मछली खाय वाला। ये आय डाइनो न एक घर छोड़ के चले मगर अहाँ तऽ अपने घर में आगि लगाबे चलल छी। हम अहाँके कथी कहली जे बाबूजी के कहै छियै एना हमरा कहलक कोना कहलक ये अहाँ अपना ससुरा रहबै, अहाँके बियाह शादी किया कऽ देली, ससुरा रहेला ना। अरे हम बर्बाद कर देबै, हम नहिरा में रहबै, दाइ। हमर से रहतै हम रहबै। दाइ, आय तू 6 महीना से रहै छी, तोरा नीक बुझाइ छौ, तू हे सोच। अयो बाबू तू कह देलू, तू कह देलू कि किया 6 नहीं महीना से चिल्लाइ रहै छै छै? गदैया गदैया। वो ये बात पुतहु ससुर छै। जी कह रहे हैं। हाँ, ये बाप रे घचिया, बाप। ये हमर से जे कोनो चीज लाबै छलो त तोरा दै छलियो, ई साड़ी त हमरे हम हमही देले छियो, हाय उपाय नै छलो, तू कह ले। टुकली के तू पत्ता काट। जे हो से हमही देले छलियो। दुर्जो ये दाइ दुर्जो दाइ, केहन आ छै? हमर घर ला से बाहर से कमा के भेल छलै 10,000 15,000 20,000 रुपया आ तोरा जे पेट में कछ भी हो छलबा आ बना बना के चुप रखबै छलियो। आ घचिया, हम खोल हमर बनैली। साड़ी, हाँ? खोल हमर साड़ी। जे हम तोरा देखा। मंगलसूत्र देलियो हमरो दे, हम एगो साया देलियो। ओह, तोरा पर थोक, ये तोहर चीज पर थोक। जे तोरा पर थोक दे देबो, हान गरा नहीं होयो जे तोरा हमर घर हान गरा नहीं होयो। गरा खोल नहीं कक्का होयो। अरे तुम्हें पता है यहाँ से चुरा के 5,000 रुपया देले चलिए, 5,000 रुपया देले चलिए गदैया गदैया। हाय, पैसा। केना भऽ गेलै गे? पैसा दो, पैसा दो, 5,000 रुपया दे दिया। आ के देबे, के के देबे? आ हम जे ओ जरा फाड़ा भरायल दुगो साड़ी जे देलियै से मंगनी कर है। ऐसे भी हमर हाथी भाई के भेंट बनलो, भाई के जा जा जा, बाबूजी आप काहे मारिएगा, जा जा, हे हे। तू बाबू बाबू के किस किस के लासे तू मर जा, जी क्या मारो भाई हो। अरे आप ही पर तो मेरा ससुराल है, आप मर जाइएगा तो हम ससुराल किस लिए आएंगे? हर हर खटखट करैत रहल। गदैया गदैया, गे कोन दिन लाइफ हो बाबूजी जाए के हर किया हर हर खटखट होते हमरे लिए ना हर हर खटखट होय है। हम चल जाइ छी नैहरा, हमरे रहबै जहिया हमर घर वाला एतै ना तै हमरा बोला के तू कतऽ चलि जेबही? हम ही ना रहबै एहि घर में, हम ही चल जाइ छियै। बाप रे अपने बाप। बेटिया दामाद के राखथिन अहीं रहथिन, हम ही नहीं रहबै, हम चल जाइ छियै। हमरे चलते झगड़ा लड़ाई होय है ना। ई की बात लाओ, चलो परसों से निकालो, बैग निकालो, चलो। नहीं रहब, कहियो नहीं रहब। क्या करेंगे? सब चल जाओ। चल जेबै, घर में नहीं रहबै, हम कहाँ छियै घर में? तुरंत के भगा कोन करू? ई बना के। ए 6 महीना से परेशान परेशान हो गेल छी। कोनो दाल बना के लाबा, भात बना के लाबा, तरुआ बना के लाबा, पापड़ छानि के लाबा। चलो नहीं रहब। तोरा हिया थुकोला नहीं आबो। जा रहल छी, कहियो नहीं आब, मुँह देखाबे ला। मुंह उठा के दौड़ा लाइबे हमरा घरे, दौड़ा लाइबे मुंह उठा के। बहुत लेकिन अपमान हुआ ससुराल में, बहुत अपमान हुआ। जे हैं? नैहरा में इज्जत नहीं, उ नैहरा में नहीं रहबा की के करबै चाही, पाहुन? नहीं छओ रहबा के महीना चाही। रहबै तऽ कतौ होइ छै कि नहि अपना? सही बात आप कह रहे हैं बाबूजी। छो छो पौरा को महीना। मानना तभी होता है जो एक दिन दो दिन ससुराल में रहता है, लेकिन 6 महीना बैठ के खा गए, सबको अखर आने लगा घर में, इसीलिए हम जा रहे हैं। चलो, चलो। आज के बाद अब ससुराल नहीं आएंगे, आएंगे तो एक दो घंटा रहेंगे, उसके बाद चले जाएंगे। नहीं आबे कहियो, कहियो नहीं आबे। गे दैया, गे दैया, कतक महंगा है साग सब्जी बुझत। जे एकरा नौकरी चाकरी से त किन के खाइयो लेते, आ लेकिन जेकरा नहीं नौकरी चाकरी उ कहाँ से साग सब्जी खेतै? 100 रुपया 150 रुपया बुझ कनी। जा ये ने सुरकी दाय। हाँ, पाहुन कहाँ बैग टैग लक ये आय? क्या कहे, दो दिन घर में क्या रह गए, इतना अपमान किया, इतना हमको बेइज्जती किया, मत पूछिए। एक नंबर के कुत्ता कमीना कमीनी सब है घर में। अरे अरे अरे, गारि के दे छियै यहाँ? अरे वो है मेरे सरोजनी है, मेरा ससुर है जो बनठा। बुझियो हैं? पाहुन को इतना अपमान करता है ससुराल में, हमको भगा दिया ठोट पकड़ के घर से। दाय पाहुन, एगो बात अहाँ सबके बुरा नहीं लगे तो कहू? अरे कहो ना, काहे बुरा लगेगा आपका बात? आँय, लोक जे सासुर आबै है तऽ एक दिन दू दिन रहै है, ई छः छः महीना रहबै तऽ केहन लागत? ई बात सही बोल रहे हैं। बात कहू पाहुन? हाँ, कहू। जतबे कमाइ छी ओतबे में अपन परिवार के अपना घर पर में राखू, आँय, कि ससुराल में आबि कऽ कनिया साथे रहबै आ एकदम बेसी सही सहबै? बात बोल रहे हैं आप। सही बात ने कहै छियै? आँय, हम कहियो गलत केकरो कहलियै नहि आइ तक। आ दाइ, अहूँके समझाबऽ के चाही पाहुन के कि चलू अपना घर पे काम काज करब, ओतै रहब। नैहर में अहाँके नीक लगै है कनिको कनिको? सही बात। हम सब जे जाइ छी अपन अपन नैहर तऽ एक से दू दिन रहले भागल एली। कते दिन शादी के बाद बेटी जते सासुर बसै है ओते नीक होइ छै। आँय, कुमारि वाला जे चाहबै मान सम्मान हमरा नैहर में मिलत से शादी के बाद नहीं मिले है। ताहि दुआरे कभी भी आबै छी नैहर एक दिन दू दिन रहू। पाहुन, अहूँ के कहै छी। एकदम आप सही बोल रहे हैं। तखन से हर बात में सहिए कहै छी, तऽ अहाँके ओते समझ छेबे छल तऽ किया 6 महीना रहली एतऽ आ बेइज्जती सहली? ये भौजी, की कहै छी, एक नंबर के ई मर्दावा कोढ़िया है। आँय, भगवान। काम धंधा छोड़ के आ सासुर में देखे नै छियै रहै छलै है, 6 महीना से रहै है, आ केतबो जे हम कहै छी कमाउ खटाउ तऽ नहि कमाइ खटाइ है। बुझियौ। आँय, आँय यौ एक पाहुन। नंबर के कोढ़िया मर्दावा है। भगवान। आ सबसे ताना आना सुनै है। अरे भगवान अहाँके एते नीक शरीर दे रहे, हट्ठा कट्ठा उल्लू के पठा लगै छी, आ तब जाके कमाइला नहि होय? हाँ हाँ, चलू। जाके कमाएब खटाएब, अपन घर परिवार अपना घर में संभालब। तऽ नहि नहि आबै के बाद अयबो जे करब कहियो तऽ एक दिन आ दू दिन रहब, एना नहि अपमान होत। एकदम सही बात आप बोल रहे हैं। पाहुन को पाहुने तरीका से रहना चाहिए। चलो चलो। अब अपने कमाएंगे, अपने घर पर रहेंगे, नमक रोटी खाएंगे, साथे जिंदगी बिताएंगे। चश्मा निकालि लिअ, आ अभी ओनाही दिन अपना छै। खेत में बैगन कोरिया बैगन बेचे। और अहाँ सब की मुँह तकै छियै? देखलियै छः छः महीना रहै के नतीजा? अरे छः छः महीना जे कोई पर पाहुन रहतै अपन सासुर में तऽ एहने ने अपमान होतै। ताहि दुआरे कहूँ भी रिश्तेदार में जाइ छी, ससुरारि तसुरारि कतहु भी, तऽ एक से दू दिन रहू, ज्यादा नहि। अगर ज्यादा दिन रहबै तऽ एहने अपमान होत अहूँ सबके।